कि तुम कोशिश करना वादा कभी न करना। दिल दिया है जान। मिले छोरी से नहीं जान टाइम दऽ दे है जाइ है रहरिया वाला खेत में अयबो नहीं करते रहे। बाप रे, आबि गेलही? का तोरा मन के हम रास्ते में रहियै? कतऽ एते लेट कऽ दै छी? कतऽ करै छै, बच बच कऽ निकलऽ पड़ै छै ने। एक तऽ घरमे बुझले छौ राबड़ी देवी हमर माय। पागल छी, तोरा नहि देखैत रहै छै तऽ तोरा पता होतौ कि हमर मोनमे केना होइत रहै है। हमरा पता छै। तऽ फेर ताहि दुआरे तऽ अयलियै हन। आ एगो जे लुतरहिया काकी जे छै टोलामे, मोटकी घटवाली? हाँ। हाँ। ओकरो सब बचि कऽ ने आबऽ पड़ै छै। ओकर तऽ कामे है चुगली लड़ना। जखने ककरो बेटा बेटीके देखतौ कि बतिया यहाँ हाँ ही कर, फट सन जाके ओकरा गार्जियनके कहि देतौ। वएह दुआरे ओकरासँ बचि बचि कऽ आबै छियै जे सबके नजर पड़ै तऽ पड़ै, ओकर नजर नहि पड़ै, नहि तऽ हमरा मायके जाके तुरंत रिपोर्ट दऽ दै छै। सुन ने, बात खत्म कर, दोसरके चर्चा नहि कर। बस मिले ला हन, मिल, प्यार कर, मोहब्बत कर। सही सुन ने, हम तऽ तोरा बिना एक पल भी नहि रहि सकै छियौ। तोरी बिना हम कहाँ दू पल रहै छियौ? आँय? तोरा से तऽ बेसी हमरा याद आबैत रहै छै तोहर। पता हो। कखन भिनसर हेतै, कखन भिनसर हेतै जे तोरा से मिलै लए हम जेबै। आब हमरा से जुदाई आब बर्दाश्त नहि भेल जाय। हाँ, मन करे कि कहिया तोरा संग शादी कऽ लेतियौ, आ नहि तऽ लऽ के कहीं चलि जैतियौ। शादी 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 तऽ हेबे नहि करतै आइ काल्हि दुनू आदमीके। केना हेतै कन? दुनू गोटा एक गाँवमे प्यार करै छी। तूहू इहे गाँवके छी, हमहूँ इहे गाँवके छियै। नहि तोहर गार्जियन मानतौ, नहि हमर गार्जियन मानतै, नहि गाँव समाज परिवार, कोइ नहि मानतै। दुनू प्यारके एक्सेप्टे नहि करतै आ नहि शादी होइ देतौ। सुन ने, तू की करबी, की सोचै? हम कुछो नहि करबै। पहिले तू बता कि हमरा लिए तू की करि सकै छी। तू हमरासँ कते प्यार करै छी? आइ तोहर प्यारके इन्तहाम हो तभी हम भेंट करबै, नहि तऽ हम नहि भेंट करबै। बस तू प्यारके परीक्षा लै छी हमरा से। ई तोरा लेल तऽ ई जान हाजिर छै। दुनियासँ लड़ि सकै छी, दुनियासँ मारि खा सकै छी, लेकिन तोरासँ दूर भऽ कऽ नहि रहि सकै छी। पता छौ, हम ककरोसँ शादी नहि करि सकै छी, ककरोसँ नहि। हम जब करबो शादी तऽ तोरासँ करबो। बस हमरा इहे बातके डर छलौ जे कहीं हम तोरासँ प्यार करै छी आ तोहर माय बाप कहीं दोसर जगह शादी कऽ देतौ, हम तोरा बिना केना रहि सकै छी? ना। हम जीते जी मरि ओहि जेबै। खातिर तऽ हमरा तोरासँ दूर करैके लेल हमर लहास उठि जेतै मंजूर छै, हम दुनिया छोड़ि देबै मंजूर छै, लेकिन तोरासँ जुदा भऽ कऽ नहि रहि सकै छी। हमर ई वादा। हमर कसम खो। तोहर तोहर कसम खा कऽ कहै छी, कभी भी हम तोरासँ दूर नहि भऽ सकै छी। बस एहि दुआरे कि सब कुछ तू हमर छी। पता हो, मन मंदिरमे तोरा हम बसेने छी आ तोरा हमरासँ कोइ नहि अलग करि सकै हो सकै, कोइ अलग नहि करि सकै। आ तोरा बिना हम एक पल भी रहियो नहि सकै छी। चिंता नहि कर, हम तोहर छी, हर हालतमे हम तोहर छी। तू जे कहबी हम उएह करब। सच सच? तू जेना रखबी तेना हम रहब। चल, आइ हमरा पक्का विश्वास हो गेल कि तू हमरा से कते प्यार करै छी। तू प्यार करै छी, कोइ खलवाड़ तरह से थोड़ी करै छियै। सच? तऽ सच्चा प्यार करै छी। तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है, दिल हो के जुदा तुझसे रह पाता नहीं है, दिल हो के जुदा तुझसे रह पाता नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है। प्यार हुआ नहीं है, हो गया है। तब ने आब जुदाई नहीं बर्दाश्त भेल जे हो। अच्छा। आब हमरा से ज्यादा दिन नहीं बर्दाश्त होत। हम कहै छी कि तू हमरा से बियाह कऽ ले। ठीक छै, ठीक छै जनाब, ठीक छै। सुनू ने, हम जाइ छी। जे भी घरे। हाँ। यार, मोटरसाइकिल पर जल्दी निकल जाओ, जल्दी जल्दी। हेलो जीजाजी, गोर लगै छी। हँ, सब ठीके छी। कहलियै कि शनिचरीके बियाह बियाह लागि गेलै। कै तारीखके? नहि, परसुए छी। दीदीके कनि दियौ ने फोन। दीदी, गोर लगै छियौ। गे जल्दी जल्दीमे भऽ गेलैए की करियै अपना बेर हम 15 दिन पहिने जाइ छलियै वहाँ तोरो जैधीके बियाह भेलौ तऽ गेलियौ ननदके बियाहमे गेलियौ आ बेटियोके बियाह करबै ने तऽ बियाहे दिन पहुँचबौ ये तऽ अहाँ ने असगर छी हमर नन्दो सब कहै छथिन कि बरातिएके दिन आयब तऽ केना हेतै कोन असगर हम की की करू के लगा दै छियै नहि तऽ कुत्ता तुत्ता चलि जेतै अङ्गना कनि जाइ छियै शनिचरीके अङ्गना बहुत दिन गेला भऽ गेलै एकर माय कते बेर समाद कनिया बैसब ठीक छौ दीदी हम करै छी कनि देरमे फोन लेकिन जल्दी अबै जइहे हम तऽ कहै छियौ आइए चलि आ जीजाजीके छुट्टी नहि छै तू आ ने जीजाजी पाछुओ से अयथिन ठीक छै राखै छी गोर लगै छी करै छी फेर साँझमे फोन कथी लए ते हर बार में फोन करै छी हमरा शनिचरी के बियाह लागि गेलै ने बियाह लागि गेल हँ परसू बाराती छी हम आइ बाराती छै आइ हिनका ओतऽ हम कही जा लागल छलियै आँय आइ एहि तऽ एते धरफड़ परसू किया बियाह बाराती करै छी। छियै अहाँ से कहू तऽ देखियौ दीदी की होइ छै कि जहिया के लड़की के लिखल होइ छै हँ की आब ओकरा परसुए के आब दिन उचरि गेलै तऽ की करियै हम आँय परसुए ओकरा माथा मूड़ी चढ़ऽके छै ओकरा जोड़ी लागऽके छै हरदी लागऽके छै तऽ ऊपरसँ अबै छै सब किछु बनके हमरा हिनका कहऽसँ किछु होतै जल्दी जल्दीमे भेलैए लड़का जे छै छोला भटोरा दिल्लीमे दोकान केने छोला भटोराके बाप ओहीमे खटै छै कनिया आ महतारी ओकर घरमे सिंघारा भरै छै बड नीक रोजके 2000 4000 अहिना छपै छै हमरा बेटीके ओहि घरमे कहियो दिक्कत भऽ सकै छै जेहने खर्चालू हमर बेटी तेहने घर भेटलै हँ खूब खतै नीक जकाँ रहतै आ बेटी मायके एहिसँ बड़का सुख की देखियौ एते अहाँ बड़ाइ करै छियै हँ हमरा तऽ शक लगै है आ पाइ कौड़ी दीदी शक लगैया हँ हमरा शक होइया एते धन पाइ कौड़ी नहि देलियै जे शक लगै छनि घर देख के नहि सोचिहन की कहियै या हाट पर जे ओ ब्याज पर पाइ लगबै छै तकरा से पाइ लेलियै या आ मनसा कमा कमा सधतै हँ काल ट्रेन धरतै परसू बराती के दिन पहुँचतै हमर सैं हमर घरवाला परसू पहुँचथिन हम अपने चौकी दिन नचाबऽ वाला छी हमरा यै। बेटी के बियाह में दिक्कत होतै दीदी 51,000 रुपैआ आ एगो स्प्लेंडर गाड़ी हमर बेटी दामाद जे मिठाई के ठोंगा लेके अतै तऽ मोटरसाइकिल से उतरतै ना लोग देखऽ वाला तऽ कहै छै जे अहिना जर जर मरतै देखियौ एते जे चमकै छी अहाँ बुझलियै एना बियाह ककरा होइ छै ई 2 दिनमे ठीक कऽ कऽ जकर बेटी कतौ मुँह काला करा कऽ अबै छै कतौ ढीर पेट करेने रहै छै तकरा होइ छै बुझलियै एते धरफड़मे बियाह नहि तऽ जे नीक लोक रहै छै ओकरा 1 महीना पहिले दिन ठेकाइ छै सब कुछ होइ छै आ तकर बाद ओकर बियाह होइ छै उल्टा बाजि देलखिन बुझलियै? दीदी उल्टा नहि जे बजलियै ढीर पेट हन। केने रहै छै हँ। जे सबटा से भोज पानि कटबेने रहै छै तकरा बियाह में दिक्कत होइ छै हमर अच्छा। बेटी जल्दी जल्दी में फोटो पठेलियै सब किछु भऽ गेलै आ परसू बरातियो छै ई कहतू ने कि जल्दी में हमरा बेटी के रिश्ता जतय भऽ गेलै से हिनका टीस मारऽ लगलै हमरा किया टीस मारत अहाँके अपना टीस मारैया बुझलियै खबरदार एहन बात आइ तक ले बजिहत ना आइ के खबरदार आइ के बाद एहन बात नहि बजिहत नहीं बजिहेथिन। कि हमर बेटी ढीर पे तऽ हमर बेटी छौड़ा छौड़ी कहियो एहन भऽ नहीं सकै छै बेटी के हम अपना कमान में कस के रखने छियै एते जे कस कर किया कि हम जनमेने छी ओकरा, ओ हमरा नहि जनमेने छी। धरफड़ बियाह अखन पटी सिनूर नहि करती जे बुझलियै? हिनके कह से कि हमरा कहऽ बेटी के जे से। बियाह होतै परसू बाराती उतरतै से तऽ देख देख पड़ोसिन झख मरतै आ हिनहु देख लिहत आँख के बीच मेटा लिहत आ भर पेटा के खा लिहत भोज ऐं, हमरा एहन भोज खाइ छी हमर बेटी ढीर पेट आ कहै छै जे छौना मनसा थूक धऽ देतै सब छौना मनसा के राजकुमार जकाँ सएह कऽ देलियै यऽ आब हुअ वाला छै परसू बाराती एतै सासुर जेतै अपना बस बसतै अपना सासुर अहाँ तऽ अपना आ हिनका मुँहे से कहत कहै से, छियै जे राजकुमार सन के से कऽ देलियै हन बियाह भेलै नहियो ने साले हमर कऽ देलकै, औकात अपना मुँह से छलै। बजै छी तऽ हमर केहन बेटी औकात। एहन फरड है से केकर बेटी अहाँके केकर बेटी बेटी। फेर फालतू नहि बाजत फालतू नहि बाजत करै छै तऽ हिनका मन होतै तऽ हमरा बेटी के कोहर पर गीत गाबै अपना तऽ नहि हैत ओहिसँ हमरा टेंशन नहि छै हमरा अपना हँ। कहै छै जे 1.25 लाख नाती आ कहै छै जे 1 लाख पोता अपने घिनाइ लिअ बाप रे हँ? बाप बहिन अबैया बहिन के ननद अबैया बहिन के पुतोह अबैया बहिन के बेटी अबैया हमर भौजाई चारू अबैया भाई अबैया माँ अबैया नानी हमर अबै छै जे हमरा कोन सिखायत चारू दुनिया हँ? बात लेबै कि नहि हमरा हमरा समाजक बेटी। लोक नहि आयत हिनका कोइ बिन नहि करी थूक बनल देत, नहि चाहिए बुझलियै? देलियै तऽ कोइ नहि थूक देत तब एना जे ढनढनाइत चलि जायत के हिनका जान मुँह कहत करै छै सत्तर दिन समाज पठेलियै, जे रहे एक दिन अहाँ छिनारी से लगाबे कुल व्यवहार व्यवहार अपने खुद झ- कुल व्यवहारी लगे तऽ दोसर के जे रहे छिनारी से लगाबे कुल व्यवहार व्यवहारी करे अहाँ तऽ अपने बाप रे छिनार बाप। छी तऽ दोसर के किया के? कहबै हे बाजै छियै? बेटी छिन कहि गेलै दे हमर हम- घरमे बियाह हमरा करा बड़ा के पैसा के बीमारी है सतगो हमरा बेटी पाँच है। बेटी के बारात किया दोसर के वाला कोन हेतै? के रही बता बगल देखलियो ओके धोची हम तोरा ए ससुर समाज पटेला है त आइ एलियो हन बुझलियै हम अपने बड़ गिरथान छी अपना घर में रहै वाली जो, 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 जो। तोरा लेखा नहि छी जो, अपना जो, जो। बेटी जकाँ हाँ। बुझलियै, जो, जो, हम त जेबे तोरा करब चुलू पाचू चुलू पाचू झोरा फिर गेल झगड़ा फिर अपना में फिर ले ना नहीं कहै छी गे अपना हंडी तोला में हो गेलै हमरा बेटी के बियाह की लागल बेटी बुढ़ा गेलै अखन तक ले बियाह नहीं कलकै अपना सुखेला पर गे सतरापुर के 18 चढ़लै या बियाह लगा देलियै नीक जकाँ सासुर दूध पियै या देखै यार बेटी 35 साल के भऽ गेलै 35 साल के बेटी भऽ गेलै अखन तक ले हरदी नहीं लगल हर दिन हर दिन जे लगल हेतै कि नहि देखियै एक महीना एहि जन्म में बियाह नहीं हुआ होगा समाज के एहि जन्म में बियाह नहीं हुआ वाला छै इधर से गे, घर पर घर जाइ छियै चल जा हमरा अंगना में से जेबे करो तोरा अंगना में एगो कथी भात मार मंगे ले भात मार। हमरा अंगना में कहै कथी लड़ैत रहै छी हमरा कथी लड़ै छियै तऽ मैं कहले समाज पठो आवे ला तऽ आवे तऽ लड़ा लगे जाइ है जे मे जे मे। से पहिले कहा ना समाज पठलियै ओहि ला। समाज पठलियै ओहि ला। समाज पठो हमरा झगड़ा करल। चले करब लेकिन हमरा अंगना आयल दाई दे दाई को विदा कऽ दे से बुझि भऽ गेल हमरा बेटी के बियाह के पूरी खीर भऽ गेल भाई बा कटनी ये भऽ गेल खाई है भात दाल आलू कोबी के तरकारी हमरा बेटी के बियाह भोज नसीब से उतर गेलो भाई बा कटनी तोरा ये चुप ने। बाप रे बाप के कथी के झगड़ा छी गे जे जो सुनलक जे तोहर बियाह ठीक कैलिया बियाह तऽ बेटी के तऽ बूढ़ कऽ के धैले छै घर में तऽ तू अपना बेटी के औकात नहीं छौ तऽ बियाह नहीं करबे आ तू अछि हमरा बेटी के बियाह के नाम सुनले ह तऽ तोरा टीस मारऽ लगलौ बियाह नहीं रहती परसू हमरा बेटी के तऽ तोरा नीक जकाँ ससार दिए वाई पता चुप ना पहिले की भेलै से अच्छा उनी सुन अखन से ई चूड़ी खोल ले ई सब किछो नहीं कर कान नाक में के सब खोलला हमरो सबके बियाह दान भेली तऽ माय दाई हमरा सबके खोलवा देने रहे आ एकदम पूछ के घर में रह हरदी लगतौ तोरा हरदी लगै छै तऽ ओना 15 दिन पहिने से लगै छै 8 दिन पहिने से लगै छै हमरा सबके लागल है गे बाबू लेकिन कोनो आयल नहि छी तऽ की करू मौसी साँझमे अतौ रात से हरदी तोरा लगतौ सुन ले परसू बाबू के बराती छी एहन घर बर हमरा नहीं भेटा वाला छलियै 51,000 रुपैआ देलियै ये नगद गिन के तोरा जका के धोची तोरा जका कतौ बुढ़वा भातार उठेबे आ लगा देबही हिले बुढ़िया बेटी के हमरा चुप ना, दोसर के छोला भटोरा के तीन तीन टा ठेला चलै छै दिल्ली में आ ओकर बाप सिंघारा भरै छै आ ओकर मतारी बैसल छै बिबियान जकाँ ओहि ठेला पर एहन राज जे सुनलकै या जे शनिचरी के बियाह होइ छै जेकरा टीस मारा लागल धोचिया के चुप ना तू पहिले बाप रे बाप, जहिना सुनलक परसू बाराती छौ बाबू गे एहन घर बर नहि भेटऽ वाला छै हँ आ एगो स्प्लेंडर गाड़ी जे तू आ हमर जमाय मिठा के मिठाई के ठोंगा लेके अयबे उतरबे हमर कया तऽ ये जुड़ा जायत बाप बेटा नहीं एकटा बेटिए यऽ तऽ की भेलै लेकिन सब सक्षर दे खूब नाचबै बिलौकी में नीक जकाँ बेटी के गे तू बेटी के बियाह में हाँ, हम नहीं नाचब नीक जकाँ नाचब बेटा ई है बेटी ई है सब किछु तू घर से निकलिहे नहीं आब तोरा ऐसा से हरदी लगतौ घरे में तू रहबे आ सब किछु खोल उल के आ घरे में रह अच्छा, ई- घर से एको कदम बाहर गेलौ शनिचरी तो तू बुझ रखिए तोहर बियाह होत तू जहिना डोली में चढ़बही कते के मुंह में कारिख लाग जतै कते मनसा के मोछ पर कुत्ता मूत देतै तू देखियही हमरा बेटी के बियाह में कोनो बाधा करत देखियो बाजा नहीं दै छै भौजी हाँ गोर लगै छी दीदी फोन कले होत हमरा बुझल यऽ अपना बेर बता सबके हम जाइ छी 15 दिन आ 10 दिन पहिने हमरा बेटी के बियाह में जल्दी जल्दी में भऽ गेलै तऽ अहाँ सब आयब की कहलियै हम जानै छलियै अहाँके ठेहुनमे दर्द होइत हमरा मालूम छल ई कहियौ जे शनिचरी सबके लेल बोझ छलैया हमरा बेटीके कोनो बियाह नहि होतै थोड़ी लेकिन बुझ रखब हमहूँ नहि आबऽ वाला छी ककरो बेटा बेटीमे जाके शोभा सुन्दर राख दै छलियै से बुझै छी हमरा बेटीमे जे नहि अतै सबसे हम रिश्ता नाता तोड़ लेबै आ नहि तऽ साँझ तक ले पहुँचू तऽ टेम्पू धऽ के ठीक छै राखू गोर लगै छी अच्छा री घर से बाहर नहीं जाइए बाप रे हमरा अखे असगर सब काज हमरा नचाबे के बाबू कल साँझ खन उतरबे करथुन टिकट बनि गेल छै एक हाँ, बात पूछियो कह ना एते जल्दी जल्दी बियाह के किया फैसला ल लेली जे कखनो कखनो की होइ छै जे बेटी के बियाह जे उताहुल होइ छै लगन उताहुल तऽ कतौ से नीक घर बार भेट जाइ छै एहन घर बार हमरा भेटत कहियो तोरा हाँ एहन रिश्ता रिश्ता नाता हमरा भेटतै तोरा लेल एते एते पाइ मांगै छै 51,000 रुपैआ एगो गाड़ी आ भऽ गेलै आ ऊ बाप रे 4 आना 5 आना के कोठा वाला घर छै आ हिप्पी वाला घर भेटतौ आर की चाही तोरा आ एतऽ से जे देबो से देबे करबो ठेल के एकटा बेटी हमरा हमरा कोनो कहत तू घर में रह हम अबै छी की देखिया गे माय गे गे समधी के फोन नहीं बजे लबा लबा हाँ समधी साहेब घर लगै छी ना समधी के तऽ काल आइ रात में ट्रेन पकड़ दी काल खन 10 11 बजे उतार जैथिन देखू फोन हम अहाँके करी वाला छलियै अपने से ई पूछल जैतियै कि माछ के व्यवस्था करियै कि मुर्गा के व्यवस्था करियै कि खस्सी पिटवा दियै की कहली मुर्गा जा अहाँ तऽ कंठी पहिर लै छियै ने तऽ माछ खाइ छियै आ लिअ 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 अहाँ ला चारि गो अंडे मंगवा देबै कोनो बात नहि छै कंठी पहनने छै तऽ माछ मुर्गा तऽ नहि मुर्गा मुर्गा नहि खतै माछ नहि खतै अंडा खतै हँ हँ हम लेटे करवा देब कोनो बात नहि छै ठीक छै आब समधिए साहब अबै छथि अहाँ से गप करतन असगर छी समधि साहब एखन तक असगरे छी सब आबि रहल छै ठीक छै रखै छी नमस्कार बाप रे बाप ससुर छलखुन हँ एहन घर भर तोरा भेटऽ वाला छौ गे हाँ। सुनी मोबाइल धर आ घर से बाहर नहीं निकलिए अच्छा। जेना जेना कहलियो तहिना तहिना कर आ तू कतऽ जाइ छी जाइ छियै तऽ कनि कहबै कि छौड़ा के 200 रुपैआ देबै आ कहबै टेंट वाला के टेंट वाला से बतिया लै छी हलुआइया के कहबै कि एक एके बेर दुनू से बतिया लेबै हलुआई कहऽ पड़तै हलुआई के कहला के बाद टेंट वाला के कहऽ पड़तै जे हमरा बेटी के बियाह होतै आ गाँव समाज देखतै ने नीक जकाँ देखतै जे थै थै केना कऽ दै छियै आ तकरा बाद की कहै छै डीजे वाला के कहऽ पड़तै ने डीजे नहीं बजतै हमरा बेटी के बियाह में शनिचरी के बियाह में डीजे नहीं बजतै ओकर माय नहीं नचतै तऽ बियाह होतै जे देख पड़ोसी झोंक मरतै कते के तऽ बाउल झोंका जेतै धोची सबके केना हमरा से लड़ि के गेला लेकिन तोरा बियाह के बाद हम ओकरा से फरिया लेबै बसिया नहीं नसीब होय देबौ भोज गे बसिया नहीं नसीब होय देबौ भोज गे चुप ना मन खराब हो जेतौ जो जकरा लग जेबे तकरा लग चल मोबाइल घर में जो हम अबै छियै घर से बाहर नहीं निकलिए अच्छा, जो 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 बाप रे बाप ई बुढ़िया तऽ लागै छै भाटिन भऽ जाइ छै हमरा तऽ कुछ बोलैए नहि दै छै ई देखऽ तऽ धरफड़ धरफड़ बियाह केलकै हमरा कुछ पता नहि छै आब मंगलाके कोन जवाब दियै हम मोबाइल तऽ हमरा हाथेमे छै फोन करि दै छी हेलो सुन न रे हमरा घरमे तऽ तेसरे ड्रामा चालू छै पता चलि गेल हमरा तोरा बारे में नहीं रे हमर माय ने कत दिन हमर बियाह सेट कर देलकै हन परसुए हमर बाराती आबि रहल छै की फैसला लेबै जे वादा भेल छै हमरा तोरा बीच उहे फैसला नहि हेतै सुन ने तू मिलै लए आ रे हमर माय तऽ एते ने भे भे बजलै ने जे हमरा तऽ बीचमे बजैके कोनो मौके नहि देलकै बुझलिही सुन अखन हमर माय नहि छै तू जल्दी आ तऽ पहिले भेटाइ छियौ तोरासँ ठीक ठीक तू आ पर हाँ जल्दी आ बाप रे इहे बहाने हमहूँ निकलि कऽ जाइ छी पहिले मिलने आबै छी जागे जागे सोए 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 जागे बाप रे बाप एते काल हमरा एला भेलै यहाँ हमर जी लगैए हर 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 काँपैए एहि छोड़ाके आइयो जल्दबाजी नहि छै बाप रे बहुत लापरवाही छोड़ा छै हमरा डर होइए शनिचरी सुन ना की ई सब छोड़ आ, कहली कुछ उपाय आब कर नहि तऽ हम नहि रहि सकै छियौ तोरा बिना पागल छियै तोरा बिना हम रहि सकै छियौ हैं तोहर मियाँ जब बियाह तोहर सेट कऽ देलकौ तऽ तू एको बेर हमरा तू कहलही हमरा कुछ पता नहीं चले अगर तोरा हमरा ओनाहिते नहि पता तू झूठ बोलै छी हमरा से तोरा सब बात पता होतौ नहि। केकरो गार्जियन 3 दिन के अंदर बियाह सेट कऽ देतै ओकर बाल बच्चा के पता नहीं रहतै नहीं चले पता जब हम तोरा से मिल के घरे गेलियो तो लुत रहिया काकी से लड़े चले हमर मैं खूब आ तब जाके हम चुप कैली तब हमर माय कहलकै तू घर से नहीं निकलबी नाक कान सब खोल तोरा आब हरदी लगतौ तोरा परसू बराती आबि रहल छै हमर बाबू गाड़ी पकड़ि लेलकै हन परसू आबि रहल छै हमर नानी गाँव वाला सब साँझ मे अयतै हमर मामी आर सब हमर मौसी आर तो तू कथी फैसला लेली हमरा तू जे कहबी से कर हम कुछो नहीं चाहै छी हम चाहै छी कि तू हमरा से बियाह कऽ ले बस हम तोरा बिना नहीं जी सकै छी शनिचरी सुन बियाह तऽ कऽ लेबो तोरा से लेकिन एहि समाज में तो सही में क्यों नहीं रह देतो तो बियाह के कतौ कतौ भागबी तभी हेतो तऽ हम तऽ कहै छी चल हम तोरा कहियो मना केलियो हँ तोरा हम हमेशा अपनाबै ला तैयार छियौ तू खाली एक बेर राजी भऽ जाही तोरा हम सबसे गाँव समाज परिवार सबसे तोरा अलग हमरा चलू कहीं दूर ठीक छै सुन हम भागबो हम तोरा संग भाग के चलबो चल तू जतऽ हमरा लऽ जेबही हम ओतऽ रहबो तू जाहि हाल में हमरा रखबी हम रहबो लेकिन हम तोरा से दूर कतौ नहीं रहबो। बस ज्यादा विलम्ब नहीं कर परसों तोहर बारात है तू ऐसे पहले कि दुनू गोटा हम निकल चलै छी दोसर के हम नहीं हो देबो तू हमर छी हमरे रहबी की बुझली चल चल भाग चलै छी भाग भाग जल्दी चल